भगवान जी बचै हो जिंदगी में पहली बार चोरी करे लियो देखै तो हम चारो बगल देखो अरे हम देखै अहाँ छी कदुआ केना देखै छी अरे कदुआ नहि देखै छी हम देखै छी हमर भौजी बाप रे बाप देखै छियै कदुआ के लत्ती में कै गो कदुआ फड़ल है का अरे बाप रे बाप एह, तते गो ढाट छोट रहे है जे लोहर के आवे पड़े है का लोहर के आवे पड़े है का बुझियो आय कदुआ तऽ है फड़ल बढ़िया जकाँ आय एक दू ओहिके बाद जे है तीन चारि बाप रे बाप चारि पाँच गो फड़ल है बढ़िया बढ़िया कदुआ आय एकरा जे है हमरा विचार से एकटा जे है तोड़ि कऽ आ बेटीके दऽ अबतियै बेचारी जे है जाहि समय रोपैत रहियै कदुआके पेड़ वएह समय कहलकै बाबू फड़तऽ तऽ हमरा दीह तऽ पहिले बेटिएके दान कऽ देबै किएकि भगिनमानके दान करे से जे है फायदा भेटै है ने तऽ पहिला फल अपन बेटिएके हम देब तकर बाद एगो होतै तऽ साढ़ू भाइके दऽ अयबै सारू भाई काटि कऽ दऽ एबै का आ ओहिके बाद जे फेर अपने काटि कऽ खेबै अरे कोनो चीज जे होइ जीरो हीरो बाती लगावे से होइ है मेहनत करे से होइ है आ लोग जे चाहते कि सुखले में हमरा घर में आबि जाए ऐं कदुआ कदीमा सब तऽ ओना नहि होइ का देखै छियै केना कऽ ढाठ लगेलियै से हूँ अतने गो जे भराठ पर या जनेर केने छियै का उधर साग केने छियै उधर भिंडी केने छियै उधर बैगन केने छियै या कदुआ से रोपने छियै आइ तब ने हमरा जे नहि खरीदे पड़ै है साग सब्जी आ भराठे पर उपजा लै छी तऽ मेहनत करे तब आदमीके फल भेटै है का बुझलियै चारि पाँच गो गिनती कऽ लेलियै एक दू तीन आ एक चारि आ उधर है तऽ पाँच पाँच गो गिनती कऽ लेलियै एहिमे से एको गो नहि घटेके चाही एको गो नहि घटेके चाही हँ बुझै छी का नाश्ता पानी कऽ कऽ खेतो तरफ जाके बिरारमे जे है मौगी सब बकरी हुला दै है बिरारके चढ़ि जाइ है बिरारके चढ़ि जाइ है का की कहै छी उपद्रव कऽ दै है के उपद्रव बुझलियै आ चोरनिया सब अरनेमा से तोड़ि लै है का बाड़ीमे जा कऽ कहीं इधरो नहि आबि जाए कदुआ के गाछ लग कदुआ तोड़ि लिअ लेकिन हम अपने तरीका से जे है पूरा निगरानी में रहै छी जे दोसर आदमी देखै नहि कदुआ बुझलियै कियाकि साग मांगे ला चलो बेकार मौगी सब कहीं उ देख लेते तऽ कहीं चोरा नहीं लिया जा नाश्ता पानी करो आहा आहा भौजी ये हाँ दाई बोलू ना एगो बात पता ये हाँ बुढ़वा बुढ़वा यहाँ जे जाइ छै चोरी करे ला से ओकरा बाड़ी में जे कदुआ जे लटकल ये से पूछियो मत अरे त अहाँ पूछे छ बारे में लटकल है जा कुछो त ओकर है ना कि अहाँ के या बाप रे हम कहियो नहीं चोरी चमारी छी कइने हमरा त डर से देख थर जा भौजी कहियो जेना अगर नैरा में अहाँ बिना चोरिए चमारी के नहीं रहै बोन बात में कने छ गांव में नहीं छी कइने अरे त की हो गेल हम छी ना चलू ना हां अहाँके कैला से डर करे होइए? जाइ छै तू जा ले छली ये दाई हमरा त डर लगे बुढ़वा त कान रहै छल के पकड़ के सुतल नहीं रहे भौजी बुढ़वा के गेलो त खाना खा ले खाना के टाइम हो गेल आ पता ये लंबा कदुआ में गोलका कदुआ है जेमे तरुआ भी बन जात भुजिया भी बनत तरकारी भी बनत ये माई ये माई ये दाई ये हम तो तरुओ बनावे के तरकारी भुजिया सब बना के खोबे के आ सुन ना बड़का वाला बीच बीच के काटब बुझली ना एगो कदुआ काटबै चार दिन नहीं खैली चार साँझ तो कथी के फायदा अरे भौजी तो चलू ना तो बड़के काटब जे एहन ताके होत से और ठीक है कदा चल चल बुढ़िया बुढ़वा के बारी आबि ये ये भौजी एहन एहन ताके सजमनि लटकल है ये माई माई ये दाई ये सोचे में ये कोना था में चली गई ये तू जाओ आओ ना आइए आ बुढ़वा जी होते त भगबै जी त केना भगबो करबै अरे भाग जेबै ना इधर से भाग जेबै भौजी कहली हमरा चढ़ाओ तऽ चलो चलो आ भौजी हम अहाँके हाथ पकड़ै छी आउ आउ जल्दी आउ ये हमरा त नहीं होई हमरा त साड़ी पहिनला त छम से चढ़ आउ ना हम हाथ पकड़ै छी रुको ना रुको ना खींचू जोर लगाओ दाई गे चढ़ गेली चढ़ गेली बाप ये रे भाई, ये भाई। बाप ये कते बड़का बड़का कदुआ है ये भौजी ये भौजी ये दाई ये दाई you काटू ना ये है रुको ना पहले देखे दिया ना देखी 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 माय ई त सोरा लगे छै ई त एके साँझ होतै हमरा भौजी सड़ल नहीं है पहले देखो ना बुलबुल के कौन बड़का है कौन छोटका है ये माई की जाते दूर नहीं जावे ये उन्हें गांव से देखाय छै कहीं बुढ़वा दौड़ल आ जतै है दूर जा अहाँके तऽ खाली डरे लागल बुलबे बुलबे करै छी ये दाई ई काटू या त ई काटू एगो काटू पहिले। बड़का पहिले साइज देखो ना, कोन बड़का है कोन छोटका है। हमरा तऽ इहे बड़का लगैया। तो लू ना, तऽ उहे काटू ना, तऽ अहाँके जे बड़का लगे से काटू। अहाँ देखैत रहू, हम देखैत रहू बुढ़बा बुढ़बा के। हाँ, हे भगवान जी बचैह का। जिंदगी में पहली बार चोरी करे रहियो। देखैत रहू, हम चारू बगल देखू। अरे हम देखै अहाँ छी। कदुआ के ला देखै छी? अरे कदुआ नहि देखै छी, हम देखै छी बुढ़बा के। बाप रे बाप। काटू काटू, जल्दी काटू। दाइया देखी कते दिन खबै, 4 दिन तो जरूरे खबै। बाप रे बाप, देखियौ केहन टाके है ये भौजी। ये इमे तऽ 4 दिन 5 दिन खा लेबै। हाँ ये दाई, आ सुनू ना, आरो कुछ होय रुक ने। चलू ना। भिंडी घिउरा सब देखे देखे छी। नहीं, सुनू ना, आरो बड़का कदुआ खोजू। हाँ, सब काटब। रुको ये भौजी, मकई तऽ है पर मकई अभी फड़ले नहीं। नहीं फरल दाई, छोड़ दियो, छोड़ दो। चल चल। भौजी, हरियरका करैला देखियौ ना कितने लतरल है। छोड़ दे करैला तला, छोड़। चल। चल। गे धोची मिरासी, ई कदुआ जे काट के तू भागल जाय छी त तोहर भाई के हो, तोहर भत्तार के हो, तोहर साई के हो गे? आइ के धोचिया निरासी, बाबूजी छथिन, बाबूजी। जा, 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 जल्दी आथिन ना, जल्दी आथिन ना, चोर के पकड़ ले छिया, चोर के जे कदुआ चोरा के लऽ के भागल जाय छलन। मार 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 दे, हमर भैया आइ के हमरा ससुर के मारबे, ससुर के मारबे, ससुर के मारबे के धोती। बाबूजी कहलियन कि हम मंगला बउआ के बजा के लाबै छियन, मंगला के बजा के पक्का के रखथिन। हाँ हाँ, ओकरे बउआ ओकरे बहिन है का मांग ले के। मारू नहीं भौजी, हाथ नहीं, हाथ में। ये चोरनी है। हमरा देखे छोड़ देलक। के बुझाली, के बुझाली जे नहीं पकड़े भी तू आय? बुढ़वा छोड़ देथिन ना। 24 घंटा हम जाय में रहै छै बैसल। आय तुरंते खाना खेली यार, आ तो तम जाके ओतऽ कोना में बैसल छली का? अरे बुढ़वा छोड़ देथिन। हो बुढ़बा। हमरा से गलती भ गेलै। कदुआ खा के बड़ शौक हो गे। आय कहना हमरा से। तोरा करे साई कत हमर सब काट के दऽ देबो। टाके है बजर खचुआ। चल। छोड़ चल। देथिन ना। बुढ़वा छोड़ देथिन ना, गलती भ गेलै से भ गेलै। ओना नहीं छोड़े वाला है। ये। चल अंगना पहिले। ये बुढ़वा। अंगना चल, हमरा अपना घर है। बुढ़बा हो, हमर भौजाई के कहाँ लिया छु? कदुआ का बाप रे बाप, बुझियौ त डाका दऽ देलक। ई कदुआ कहली अपना बेटी के देबै काटि कऽ, आ से पहिला कदुआ चल कि हम कहली हो उठा के बुढ़बा लऽ जा। तोरा यहाँ के कदुआ नहीं है, हम घर से ले ले छलिए। तोरा कहे से, तोरा कहे से, चल। ये बुढ़वा छोड़ देथिन ना। तोरा अपना घर पर बांधि कऽ रखबौ। ये दाई, ये बुढ़वा नहीं छोड़े। ई बुढ़बा बजर खसुआ। हाँ। ए, बैगनपुर वाली, ये बैगनपुर वाली, कत्ता भोरे उठ के सुति उठे आ कत्ता लापता भ जाए पता होने चले हे। आय एको बेर कहियो के ने जाय, जब एता जाय छी ओता जाय छी, आ घर द्वार सब कुछ ओनाहिते पड़ल खुले छोड़ दे आदमी, कहाँ से कहाँ गायब भ जाए। गायब कहाँ रह? मौगी के कोनो चीज पूर्ति करै छै जे घर में रह? आय अहाँ तऽ मौगी के खुला छोड़ देले छी। एक नंबर के अहाँ के मौगी छै, अतरी है एक नंबर के है, कहि दै छी। आय कथी बजै छी अहाँ उल्टा सीधा बा? जुबान सम्हार के बाजू जे बजै। अहाँ जुबान सम्हार के बाजू। आय ई कदुआ जे लगल छै दोसरे के खाय ला, दोसरे के काटे ला। आय कदुआ? हाँ, अहाँ के बहू कदुआ चढ़ाबै छला का हमरा छप्पर पर से हम देखली तऽ हमर ससुर बापा कहि के रखले। हमर बहू अहाँ के कदुआ? अहाँ के बहिन, अहाँ के बहू। कहावत है कि जकरा 12 बीघा चास तकरा साँझे राति पास। एते एते रहू, अखनी हम लऽ के आबै छी, लऽ के आबै छी अखनी। कथी लऽ के आब? अहाँ खाय के उपाये नहीं है, लऽ के आबै छी। देखियौ तऽ जेकरा घर में आलू प्याज सड़तै आ से जेतै कदुआ चोरी करै ले? अच्छा नहीं विश्वास है ना तऽ चलू हमरा अंगना में, आ चल जाके लीला देखियौ अपना बहू के बहिन के। ओ भुटिया जे है तकरा बियाह दान नहीं करो, कुमार ठल्ली के। हमर बहिन ओकरे साथे है? हाँ, दुनू चोरनिया, 3 नंबर के बाप रे चोरनिया। बाप। आँय? घर में छै तऽ साग सब्जी पड़ल है आ तब दोसर के घिउरा कदुआ चोरी ने घुरे है का? तऽ स्वाद कहिए कि 10 गो कदुआ में 6 गो कदुआ किया रहि गेलै? एकरा चोरा चोरा के ई सब बना बना के खाइ जा। है, चलू। हम क्या चोरा के खेबै का? हम चोरी के चीज नहीं खाइ छी। चलू। चलू ने तऽ चलू। देखा दै छी। आउ। जल्दी जा तो, जल्दी से जा तो बढ़िया जगह प्यार के। ओ बुढ़बा हो, एगो कदुआ ने तो लेके तू हमरा सबसे गोल हाथ सब जतवाबै छै, आ वो कदुआ तू छीनिए ले ले छै। जाय दे ना घर। थपिया की थपियाए देबो, सीधे थपियाए देबो। बाहर बनाइते एते रस्सी मार में मार के हमर भाई खोज जेतै। कहै छलियै अहाँके। यहाँ दंड भेल तोरा सबके। हाँ ऐ पहले का जा तू कोढ़ा दे में शक नहीं है। जेना लगे कि देह हाथ में लकवा मार लेते, नहीं ते हमरे सबके भरोसे छेल। लकवा तोरा भाई के मारतो, हमरा क्या मारतो? तोरे मारते लकवा। हमरा भाई किया के मारतौ? गला मारते लकवा। आय यहाँ थोड़ी ढा सिखाबै हो का? अब कनी तोरा पेड़ में कदुआ देखलिए त लालची आ गेलै त एगो तोड़िए ले। लालचा है का? हम ओते के लालचा ना कऽ ले ने हमरा से बियाह। केहन छा वा हमर दादा के उम्र के छा बुढ़बा, लाज शरम नहीं लगे एहन बात बोले छु त? तऽ जेना दमा के बीमारी धर ले तऽ नहि तऽ अहाँ हाँ करे छै। दमा के बीमारी धर तोरा। हाय जा, ठीक है, जा जा। पहिले मार छो हमरा भौजाई क्या को। होता है? हाँ, चलो ठीक है, तुम तुम करके जाती है। बचाई देथिन ना, अब जे गलती भेलै से भेलै, माफ कऽ देथिन ना। आइ के बाद हम कहियो हिनका खेती पथार आब तोरा बाड़ी झाड़ी में कहियो नहीं जेबो, गोर लागे छै, छोड़ दे ना। कम से कम एक महीना रहे पड़तो ऐसे पर उ हमार घर पर। जे माय गे माय, एगो हाँ। कदुआ तोड़ लिया तोरा घर पर एक महीना रहबा। एक महीना। आइ हो त कदुआ ने तू देलू त हम तोरा सबके घर पर एक महीना कला रहबा? हमार घर के काम काज, चूल्हा चौका, बासन बर्तन, हमर सेवा। अरे कहाँ गेलै ढोरबा बुढ़बा? कहाँ गेलै ढोरबा बुढ़बा? भैया। अरे तोरी के कदुआ चोरा ई देख, ई देख गई। आइ तक तू हमरा देह न जतले, बुढ़बा के तू गोर जते छी। हाय बुढ़बा, तोर बहु हा, बहु हा तोर जे गोर जतबबै छ? हा हां। बहु नहीं तो कथी है? कथी है? कथी है? ई तोर बहु हा? हां। ई कहे ना कदुआ तोरा हमको धात त में। कदुआ एकटा तोड़ लेलका त कथी बोले ई बोंगरी? एकरा दिगो कदुआ ले तू एकरा बहु बना ले, गोर जतबबै छ? हां, कल को लाज विचार हो जाए कि नहीं हो हाँ जाए? कदुआ के बीच हम जटमलपुर से लाए थे। हां। सारू अता से बैंक ओ के। भैया, आय? ई खोल दे ना हमरा। आ हम जे उसको तोरा तोरा कथी करे? तोरा कथी होते? आइया सब सुझाव चोरनी वाला चीचा करे। यह छड़ी सिखाता है भैया, हम बेसी। ने भौजी बोलले चलेला। अरे ये हमरा कहल के चलो, हम कोनो बाड़ी झाड़ी बुढ़वा के देखने चले। बोले जाई, बोले हमरा कि हम कदुआ के खेला सब्जी करै छी खाइ अहाँ ये? करे है। बाप रे बाप, दुनू सीना में के अथी भऽ गेल। अपना घर में तीमन तरकारी सबटा पड़ल है, साग सब्जी, आ से ने खाई नहीं। दोसर के अथी खेती पथारी में होई के देखलियै मारे ना घुरे। बहू के लीला, बहिन के लीला। अहाँ तऽ कहै छी कि हमरा घर में यो है, वो है, बस ट्रक है। अहाँ के सामने में देखली कि रे कते छले कन अहाँ आलू तऽ प्याज। कैला नहीं अपना घर में खाइ? ई सब चोरनिया हमर कदुआ काट काट के लऽ गेल। खाइ चुप, एक एगो तोड़बे खाइला बोले छी। हाँ, चुप। चोरनिया। आ यहाँ धरली तऽ अही ना काट काट के लऽ के जाइ सब। हमरा बाड़ी झाड़ी में से केना आबै छली चोरबे ला दुनू हाँ, सब चुप। पुतौ आ बोले छी। तीन नंबर के तू गुंडी छै। बियाह दान तऽ कर ने होइया। अरे बियाह करै छै लड़का वाला, आबे घूम के चलि जाय घटक बौनी आई देख के के दूरा छोड़ि पर दे। आबै छी जे बियाह करलू हम। देख, मुंह लगबा, चुप ला, चुप ला, मुंह बंद कला कि बंद। रे नहीं कोई पूछे तो हमरे से करा दी ना। खलाउ ना बाप। सनकल बुढ़वा है, सनकल बुढ़वा पीछा है। नाम के चीज, पीछा नाम के चीजे नहीं। मार मार बुढ़वा के। ई भुटिया से बियाह करथिन? आँय? पुतहु नहि है हिनका करे धरे वाला। हां, त पुतौ से कर ला। पुतहु ओहि बेटा के नहि भेलै, हमर थोड़े भऽ जायत पुतहु। कहलियै बेचारी के नहीं कोई पूछे तो चल तू हमरा घर आइ, तोरा कदुआ घिउरा खियाबै छौ, बैगन खा तेत मारि मारबो, तोरा घर बंद कऽ हाँ। तोरा पीछी के लाल कऽ देबो। कोई कदुआ के तरुआ ना बड़ नीक लगै है। ए बाप रे बाप, से कहना गे पता की मौगी कहना से कदुआ दऽ दै छियौ हम। चुप थिन ना, कते बोल दै छथिन। आँय, हिनका तऽ अपने मोन छनि बियाह शादी करे के। बुढ़ारी में जेना जवानी हिनका उफान मारै छनि, दोसरे टाइप के बुढ़बा करे लग। कदुआ लाथिन, कदुआ के तरकारी बनाबे जाइ छी। जाओ, तरुआ तर लेब आ कदुआ के तरकारियो बना लेब। ठीक छै। पहिला कदुआ भेलै ई, कहलियै बेटियो तऽ दऽ एबै, आ से देखियौ बेटी है तऽ बाद में जे चोरी छै कऽ लै अपना घर में बना लै छियै। जाओ जाओ, बनाओ बढ़िया जकाँ। दर्शक बंधु, अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छी यौ, एखनो सब तेहन तेहन गाँव घरमे चोरनिया सब है, दोसर के झीरू बाती सबके निहारने घूरत। ढाक पर देखै कऽ कदुआ लटकल है, घिया लटकल है, आ धाँइ सहित तोड़ि के गलौटा मे धऽ लेलक आ लऽ कऽ पार कऽ देलक। बुझलियै? हूँ, अपन खेत मे उपजेतै से नहि होतै मेहनत कऽ कऽ, आ कि दोसरे के सामान चोरी करतै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती ओ सब केलक हन चोरी वाला धंधा, ओहन काज नहि करब। पैसा है तऽ खरीद कऽ खाओ, लेकिन चोरी वाला काज नहि करब।